नमस्कार, प्रणाम। हम उपस्थित छी अपने लोकनि के बीच राधे भाई, पुनः राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से। याद अबैया कि एकटा हमर मित्र अहिना हमरा एकटा खिस्सा सुनेने रहे, तऽ हम सुनि कऽ बड हंसल रही और हम हुनका कहने रहियनि कि जहिया हमर चैनल चलऽ लगतै तऽ हम निश्चित रूप से अहाँके एहि गपके हम अपना चैनल पर अपलोड करेबै। ओ बेचारे गेलखिन ककरो घर घूमऽ लेल। ओ रातिमे 11-12 बजे पहुँचलखिन। तऽ 11-12 बजेमे पहुँचलखिन तऽ कहलखिन जे दोस्त, भूख लागल यऽ। तऽ ओ बेचारे कहलखिन कि यौ, आब तऽ भोजन समाप्त भऽ गेल छै आ कनिया अछियो नहि, लेकिन कुकुरके दै लेल कनि भात रखने छी, ओ अहाँ खा लिअ। कहलकै, यौ, कुत्ताके भात हम खाउ? फेर कुत्ता की खेतै? कहलकै, कुत्ता लेल कोनो बात नहि, बिस्कुट आनि देबै। ओ बेचारा अपन जे कुकुर के हिस्सा के भात रहे, ओ खा लेलथि। बिस्कुट लाबऽ लेल दोकान पर गेलखिन। दोकान पर गेलखिन तऽ दोकानदार के पुछलखिन जे हौ, कुत्ता के खाय वाला बिस्कुट छ? दोकानदार ऊपर से नीचा तक हुनका देखलकनि, कहलकनि, एते खेबै कि गाम पर लऽ जेबै? ओ बेचारे कंफ्यूज भऽ गेला जे रे, ई हमरे कुकुर बुझि गेल। हम तऽ कुकुर के बिस्कुट मांगे आयल रही, हमरे कुकुर कहैया, कहैया एतऽ खेबै कि गाम पर लऽ जेबै? ओ कोनो बात नहि, बेचारे बिस्कुट लऽ कऽ एला गाम पर में। हुनकर खातिरदारी में भोर में ओ बेचारे जिनका एतऽ गेल रहथिन, अपना छोटका भाई के कहलखिन कि जे अथी चचा एलौ, से एना कर, चलि जो दोकान पर से अंडा लऽ आ। ओ बेचारा गेलै अंडा लाबऽ लेल दोकान पर में। अंडा लऽ कऽ एलै घर पर में। ओ जतेक अंडा फोड़े, सबटा फोकला निकलि गेलै। एको गो अंडा अंडा में कुछो छलैये नहि, खाली खोली छलै। तऽ ओ अंडा फोड़ने जाय, गिलास पर किछु नहि निकलै। फोड़ने जाय, किछु नहि निकलै। ओ चट दऽ कहै छै जे मित्र पहुँचल रहै तऽ कहलकै, ए दोस्त, हमरा नहि बुझल छलै मुर्गियो सब एबोर्शन करबै छै। देखी, सबटा खालिए अंडा निकलै छै। ओ कहलकै कि तऽ वापस कऽ दियौ। ओ छोटका भाई जहन रहै, ओकरा कहलकै, जो कहियै काका के कि जे ई वापस कऽ दे, बदलि कऽ दोसर देतौ। ओ बेचारा कहलकै, नहि भैया, हम नहि जायब, ओ काका बड़ा टठिया छै, अहाँ अपने चलि जाउ। ओ बेचारा दोकान पर में अपने अंडा के ओ खोली फोड़लहबो और जे बचलो रहे साबुत अंडा लऽ कऽ गेलै दोकान पर में। दोकान पर गेलै तऽ दोकानदार के कहलकै जे काका, एहने अंडा दै छियै? सबटा अंडा में खालिए खाली निकलल, किछो नहि छलै। बुढ़बा कहै, अरे गे बौआ, कखन लऽ गेल रही? लऽ कखन गेल रही? कहलकै, किया, साँझमे लऽ गेल रहे हमर भाई। साँझमे हम कहाँ अंडा दै छियै? साँझमे तऽ तोहर चाची अंडा दै छौ। हम भोर के अंडा दै छियै आ दुपहरियामे हमर बेटा रहै छै, ओ अंडा दै छै। ओ हमरा कहलथि, हम कहलियै, यौ, मनुक्खो अंडा दै छै? तऽ यौ, हम नहि कहै छी, ओ दोकानदार कहलकै। अहाँके बुझाय जे राधे भाई ठीक कहलखिन तऽ जरूर हमर चैनलके शेयर और सब्सक्राइब कऽ देबै और एकरा आगाँ बढ़ेबाक लोक तक प्रयास करब। धन्यवाद।